बाप रे, एकोटा काम धंधा जखनी जहिना जे चीज देखै छियै से तहिना रहै छै। न छौड़ाके कोनो मतलब छै आ न ओहि कनियाके ओकरा बहुरियाके कोनो मतलब। हम बजै छियै कुछो तऽ की करबै आब? कहै छै तोरा क्या नहि होइ छौ, हम ही क्या के की करबै रे? हम अपना की करब, लद कऽ लए जायब। एक व्यक्ति नहि कोनो काम धंधा पर मन लगै छै दुनू प्राणीके। दू सए धऽ कऽ ओहि चौकी पर खसै छै तऽ कखनो जाकऽ एकदमसँ टीवी तऽ कोइ कखनो मोबाइल। की भेलो बाबू? कते हम की कहबै आ केना करऽ सब? देखो, एते मनुष्य बजलै, कथी भेलो तोरा? हेरो राम खेल बैठ तऽ बोल। रही ना आबै। कथी न ना आबै छी? हेरो तोहर तऽ सब खेल भेल, हम दुनू प्राणीके देख कऽ बाबू छकितमे रहै छी। कनियो गला जे कुछो कहबो, देख ई कोन काम छी? बात कहै छै हेरो, अखनी नहि भेलै केस सीटे अखनिये वाला। से जनमा तऽ घुरेबै तनमा तऽ घुरतै। आब ई बुद्धि कतऽ से एलो तोरा? तू तऽ हमरा सब दिना बकने रे सब बुझैत दिना रही, तऽ बुझली ने? भोरे जकाँ तोर माथा केस हम रहै। कुछो करै छी तऽ तू कहै ने बड़ नीक केलियै। तब तू बड़ खुशी रहबी। तब ने भेलै, बाप बाप सम्हारै छै ने बेटाके। नहि तऽ बौरी एते दिना छलही सम्हारे बला तऽ सम्हारली। कम से कम आब एक पैर से दू पैर भेली, दू परानी जकरा कहै छै। कुछ दिन मे दूटा बौ भए गेलै परानी। की भेलै? बौ भेलै, बौ की परानी भेलै? वएह बात तऽ भेलै, कहै छी खब बुझै तऽ बुझै नहि छै तऽ ओहिना छियै। ककर बौ भेलै परानी? नहि गो, हमरे गलती भेलै। कुछो से कुछो बजैत रहै छै, सोच कहै विचार छियौ की बौरी, आब दूटा धियो पुतो हेतौ कन्हे दिनमे, देखी झाड़ै जे छै के बड़ नीक लगै छै। बड़का हीरो रमखेलना तू बनि गेलही रे। एगो हीरो बनबै, नीक लगबै तब ने लोक कहतै दसना के बेटा बड़ सुन्दर छै। सम्पत्तियो रहतो तब कहतो कि ओहिना कहतो? हे, सम्पत्ति तऽ दहिना बमा के खेल छियै, हाथ के मोल छै, कखनो भए जेतै। रोज के रोज 2 किलो 1 किलो मांस माछ मुर्गा मुर्गी सब खाइ छी। 10 टका के उन्नतियो करबही तब ने हेतौ। हैं? न तोहर भनसिया एकटा काम करै छौ, न तू करै छी काम, केना के गुजर जेतो रे? अरे, बड़ा बजैत रहै छी तू। न धन रहतो। ओ रामकल्ला भैया, कोना छह? हँ। नमस्कार। ए, नमस्कार। हम की करब? बाबू छी। काका, हँ, नमस्कार नमस्कार। चिन्हला हमरा? नहि, हम ककरो नहि ओहि चिन्है कोना छी। चिन्ह कऽ की कुर्सी। करबै आ? कुर्सी हँ, कोना? नहि, ठीक छै, हमरा काम बड़ी काम। तोरा हम चिन्ह कऽ की करबौ? तोरा ए, से रुक ना। कोनो फायदा छै हमरा? भैया ने दैयल छै कोइ तऽ बुझ, बड़ बात बुझबी ने। ओ बड़ी छाती पर ईंटा राखि के आयल छी एबरी। की भेल बुआ, कथी बड़? हमरा घर में जाता राखल छै से नहि देली। अतऽ आदमी मरल जाइ छियै, आइ नहि जेबै ने मारि देतै हमरा, मारि देतै। एते टेंशन बहुत चारि दिन- कपार में राखै छी। 4 दिन से सटा बियाह देखै छी गामो में कतेक छौ। हँ। 9 टा लए लेना छै। नहि, आब हमर बेटा सुनी। नटुआ हे भए तेरी माँ, रह ना, बजा ना दे, तू तऽ मुँह के बात छीने। काल्हि काल्हि सटा में गेलियै ओली ने। हेरो। थरहट में चलि गेलियै ओली। हँ। मारलकै नटुआ के, टांगे तोड़ि देना छै। आहा हा हा। अपना तऽ- ककरो ओहो घर वाला हेतै, बेटा बेटी हेतै, बार जुलुम भए अरे तब तब हमरो के डीजे तीजे हमरो के बात नहि करैत रही। हँ, 9 टा सटा छै आ एकेटा नटुआ। हमरो बियाह में अति सुन्दर नटुआ कतबो छलै। हम कहि कहि गेलियै बाबू के डीजे लागे, कहलकै नहि, बांटि से बियाह करबै, डीजे में मरै छै लोक। सुनी ने, कहै छियौ से नटुआ छलै हमर आ काल्हि नहि सात तोरा में रहू पूजा नटुआ। हँ, 10 बाह, बजे रहू राति तऽ के जीप टांग पकड़ि कऽ तोड़ि काटै छलै। 10 बजे राति के फलासुन घींच कऽ ओ कोन गाम चलि गेलै ओने पा राजमार्गा साइड मे। तोरा के जीवन बर्बाद। तब वएह कहलियौ, जा देबही? ककरा जा देबो? हे, ककरा जा देबही? भौजी के ककरा जा देबही? है जा न तऽ जीवन खराब छौ रे। भौजी के था नहि कथी है? भौजी कतेक नीक नाच करै छै हमरा। ओ। शुरू मे हम पहिले लए गेल रहियै। नाच करल के छै? हँ। ए, चलू ना, हम बहुते जो जमाना न जो कर न, तू ओने बैठ न। ए, रोन ये सुन के जी, हम तऽ बहुते दिन करले, हम तऽ पूरा हमरा ले लेलियै। है तेरी मन आता। अहाँके बियाह बात बुझ, सुन न। बियाह से पहिले रहे अपने कंपनी। नाचै छली तोरा से? तब पला बड़ नाच चल, नाच चल जा, बड़ नाच चल। बियाह से नहि आयल रहियो, लेकिन हम ईटे राखि के आयल जो छाती पर। बाबू गो। बुझली ने? हँ। जे कहलियै जे हमर जेबै। बहु नाचै छलै तऽ तू कथी ले बियाह करेली? हे, एबरी पाली कथी कथी मे नाचै छली? हम ई डीजे पर नाच चलिए ना का। गे थमर सेटकी जब ये दिन से कि तू देखबी हमर शान टेढ़। आ डीजे पर जा नाच देबो, चलिए जा। तो। जा देबह सुन न के बा हेरो हे डीजे अपना देले स्टेज ना दे ये कर बन के नाचते रहे पहला नहीं गप रहलो करै छियै से गप करि लै छियै घर वाला ने छियो हम तोहर तऽ हमरा पूछत भी बजत देबी कि तोहे लबर लबर करै छी अलगे बलगे बजै छी जेबै ना, नाच केना करबै ना। करबै भैया हम जायब। चारिटा सटा छै अपना ओए हम जा नहि जेबै तऽ हमरो वएह पहिले भैया से ने गप रौ। करि लै छै भौजी तऽ सुन न सुन न भौजी है तेरी बउआ के सब हेतै कहाँ? हे कुमार में नाचै छलै जहिया से एहिठिना एलै ने हँ। नाच ताच बंद कए देने छै बाबू हमर महा खिसिया छै आ है, वएह बुढ़बा सब आब करै छै। जेबै कथी पैसा गरीब वाला मे कथी तऽ गलत बात काम बुझ। करऽ जाइ छै नाच ना नाच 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 केना कर देब नाच केना हम रहै छी अपना कंपनी वाला रहै छी। अब कोन नाच कर नाच नाच कर ना करू ना है कथी कर यहाँ छियै स्टेज डीजे छियै यहाँ नहि छौ घर वाला के कोनो इज्जत प्रतिष्ठा के ध्यान नहि छौ ससुर के इज्जत प्रतिष्ठा के नहि छौ ध्यान की रेट तो लेबै अब नाच कर नाच नहीं करवा है बस बुझलियै? नाच कर दिए अपना नटुआ नटुआ के दै छलियै बाबू गो नाच करू ना। नटुआ के क्या दै नहि छलियै छौ सुन तोरा? ना हे बड बीच में गप करिते छै ने जबाई सब हम पूछै छियौ तोरा हाँ ले कहि ई कथी छै कंपनी के घर हैं? कंपनी तोरा सोचना चाहिए रे। ककरो घर जे गेलही ककरो बहु बेटी के तू जे नटुआ बना दै छी नटुआ डांसर से डांसर उ उ अरे, कोन हमर डांसर? बहु नचनिया बुझि पड़ै छौ रे। डांस इंडिया डांस में ओहि जे करै छलै। सिलेक्ट रहे उ पहिले केने छलियै हम अपना धनिक मनिक छै बड़का बड़का प्रोग्राम में भेज तू आबे भला के हमरा दुआरि साधारण बैंड में नाचै लए जेतै राम कल्याण बाइंड दै छी डीजे अपन डीजे में कहै छियौ भेलै डीजे हाँ तऽ ले ने नटुआ के 500 राम खन्ना के भौजी के एक कनिया हजार। भेल नचनिया से करे ले एलियै तू भौजी के 1000 देबै एक राति अरे 5000 देबी तऽ नहि जेतौ हमर बहु आ 4 दिन के सटा छै हो हमरा। जेबै कतऽ 4 दिन के सटा छै देखै छी बाबू में हमे की करबू बोल तोहर चौकी हमर छी हाँ जते ओ जते केलकै के तू केलही कि ऊ के केलकै नहि करै छै ककर बाप नहि करै हाँ हाँ भैया के कहि दियौ अपन हे जे नटुआ के दै छै ओकर गोबर देबै हाँ हे नहि जेतौ जो हम तऽ कहै छियौ जे नहि नहि देतै भैया तोहूँ नहि बुझै छै जो हे, ए, सुनो ना हम हे, चल लगा नहि जेतौ हाँ, लिअ, हम बात बुझ ना। फोन करबऽ। देखी उ चलि जेतौ तऽ कपार पटक के मर जेबौ बाबू से हम कहि दै छियौ कपार नहि पटक ओकर कपार पटका नहि जेतौ रे बंकर हाँ, हे, ओइ सुन नहि जेतौ तू ये नहि जेतौ छोड़ दे कथा आबै छी जो ना चलो हे बात बुझी नहि गो नहि बाबू। देतै, हे चारिटा सटा लए लेने छियै कहि नहि अपना सबको मोटरसाइकिल पर पहिले बुझल रहौ कहि ना अरे आ, रुक छियै लगबा दे पहिले ना ना चल लगे पे हम ओइ, देखे सुने में कोनो दोष छियै छोड़ हम कहै छी। रुक ने कहै भौजी देखे सुनो तब जे भौजी बाबू कहि ने गो हट ने लोक की करे हम केला के बोलना चाहिए हट हट सुन नहीं छै डांसर के घर नहीं छै चलो ना आई ला रही हट गोबर पैसा नहीं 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 जो हम केना के रहबै ए बाप रहू वह नटुआ त तू नटुआ संगे कान दै छी हे जा बैठ ला बैठ चल हे पुत्र तोड़ देबो जाइ छियौ चल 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 चल। खाली मन के जगरा दांत सबटा पिलास लगा उखाड़ ली ए की देख के केली की देख के लोग की कहत हेलो तोरा बोल तोरा लगो एक बार अथी तमीन में हमर बहुत चीज हमरा लग रहते बहुत छै तऽ बहु के तू तऽ खून डर करबा से हर हर कापै छी बहु के डर से हमर हर कापै छै हमरा डर से ओ हर कापता ओ गुदा नहि छै हमरा एहि पर लोग नीक कहतो नीक क्या जानी साँझ देवता जोका ओते जुआल के जरी जात करै जा अरे तो उ तऽ बजल बात नहि बजती खड़गरे टा छै मोटगर में तऽ थोड़ा सा जो कमे तो छौ जो लागे ओकरा कहे हमहूँ जाइ छियै ओतना राशन चौकी फुकबै जो ओकरा संगे संग रह। लागे गया बिया जा एते कि नहि एते आब हम कहलक मन गया हमरो चलि जाए ओकरे संग पहलिए कोरिया भेटतै बाबू बाबू गो चलि गेल हमहूँ आबै छियौ हारमोनिया।